सब बांस तांस एठना एते भए गेल छै न जंगना में ओकर रौद न आबै छाहे टा छै केना के धान सुखते एक मुट्ठी से ठानी छै कहिया उसन के सेरा धान के चाउर बना के राखिए ड्राम से आ जया से बुढ़िया भिनबल ते सोना से लार न दे सोना जे लार दे मने पातर से पसाट कखनी का धान सुख गेल। ई कथी करे छै ई ई की करथी ई कथी भेलै छै हैं ई तोहर अंगना या ना ई हमर अंगना में के चतुरपन कर छी धान लार छै अपना अंगना में जाके लार बीत नहीं हेतै त खा गेल एकरा अंगना के एक रति चलियो खा गेलै ई की हेतै बेटा पुता सब संग ना धान त कोन संग छै हमरा हैं ले दे समर के अपना अंगना घर सब ना जड़ते रहबी बुझली ना अपना अंगना घर ले दे चुपचाप से कह देलियो या एटा फरहार न बन लारबै की करबी से जतबी कहतो ततबी कर जतबी मलकाइन जे छी चुपचाप चुपचाप धान ले देबो ना अंगना में नहीं लारे के मतलब हटा भाग बेटा पुतोह से हमरा संघत नै धान से ए धान से चाउर से हमरा कोन संघत छै कोन संघत छै कह देले धान में तो हाथ न लगा छै टांग लगा सकै छै तोहर अंगना में तू हाथ न लगा सकै छै अपना अंगना में लगा हां एक के बात कहतो दोसर बात न कहतो न त बुझ जाही चुपचाप ले दो धान उठा के नहीं ले जेबे त की करबी से तू अपना जे देना तो में ले दो जे दो के न तू अथी तोरा हमरा कोन सुख कोन परापत कथी को सुख दऊ थोर नीक छ सुख दऊ आ तोहर मुंह नीक अंगना में आबि के धान लारबी त अंगना खा गेलै माटि खा गेलै हां माटि खा गेलै माटि छुबिया गेलै चुपचाप अंगना से धान डरनी हाथ में लारबै तोरा करबी धान ले दे कह तो चखनी रे रंगा देबो त कोई बाप नहीं ले दे ना उठा कह देलियो वन्ना जो वन्ना जो हाथ लगा देलकै ई हमरा हाथ लगा देलकै हाथ लगा देलकै मुंह सन की सन की सन की ना छै हमरा सन की ना छै सन की धान निकाल निकला नहीं तू भाई त हमरा हाथ लगा देलकै हाथ लगा करबै आ क्या ए तू हमरे अंगना में हमरे हाथ से देना हमरे अंगना में हमरे तोरा तो मन ठीक बूढ़ की बूढ़ की बूढ़ भल के कबे छै अच्छा सब छ बूढ़ भए का हमे खा जमा हमे से छी तू तोरा थोड़ा मन मत दे हां मत कपार पर चढ़ा छ तोरा चढ़ा त निकल धान भाग छुतना लिया निकल धान एको बेर जे कहो ना कल धान एको बारी धान खाना के त मुंह पकड़ रंगा के बखरी छुतना लिया ने बुझली ना देखियो हमरा दू दिन थप्पड़ धया देलके सरा चढ़ के छुतना अखन त थपड़े लगलो छुतना लिया कहियो के तोरा एरा सोलौ अगर लाज ना हेतो तो रंग ना घर छ आ कोना जा गेली रे रे या करे धान ना लार देबो हटा ना लार देबो धान कह देलियो बुढ़िया अखन मन ठीक कर देबो तोरा छोड़ देबियो अखनी तू एको एक बाप का जनमल छी तू हमरा एको बेर धाम में भीड़ का गइल सौतीन जगह भिड़ल छी बड एलै धान समटे बार ठीक कर दे एको बार एको बेर जे तू हमरा धाम में भीड़ ले ना तो बाप तो घर के राख देबो के चुप न गे अरे कथि तू बोले कहनो रहो सौतीन जगह हमरा लागल रहै छै केना केना रहै के तो हमर हमरा आबो हमरो के दुनु प्राणी भिन्न भए गेल छौ त कथि मे तू ध्यान दै छी भिन्न भेल त तोरा धान हमरा कोना साथ अरे कोना साथ अरे नाटिंग बनबे रे रे अरे बेटा जे जन्म लिए कमल हा खाला आ की एकदम से अथी करे हमरा भीड़ भाग जा हमरा अंगना होश नै छौ गे अरे नहीं हो तोर बो हमरा पूछि ना कोन कोन करत पूछि ना की की केलको कमिए रह गेल तो तोरा पूछि ना बुझली ना तू त my के नाम है गे की कहतो कह जा धान धान ला अपन my नहीं छी तू गे हां अपन my अरे तू अपन बेटा छी सौतीली अरे अपन my छी अपन बेटा पुतो या आबै छै लोक के मन लो अरे बेटा पुता छै त बेटा पुतो my बाप के उधार कर छै कमे के खिबै छै भनसा के के खिबै छै लोथ नांगर भए गेल छी गे लोथ नांगर हां ते छै त तोरा तोरा मने केना कह अखनियो जते तू फानबी तते हमर कन्या के दे फानल ना कन्या त अखनी हमरा घोटा के के उखाड़ लेलको कहबो न my घोटा के के ए कतौ न धान ले ला ए तोरा त अखन बेटा के की देखबै छी धान त कुछ बेटा के त बेटा के धान कुछ छी हां की रे धान त कुछ बेटा बड़ नीक लगै छौ न गे हां बड़ नीक लगै बड़ नीक लगै छौ न हमरा नाम कथि गे कोई देखै छै कोई देखबाबै छै तू देखबाबैत रहै छी केना करे बुढ़वा नहि रे बुढ़वा नहि कहै छै तोरा अंगना धने छौ न जलन उठै छौ गे रे हां हमरा दुनु प्राणी देख के जलै छी गे रे एकनु रे को कतौ बास भेटतो मे रे एकनु रे को यदन ना यार कथि दै छी कथि ले धान लार तोरे लड़िए देलकै त की भए ना ना लार नहीं लार या ना या दिया कनार केना रहै छी गे हमरो के कतौ भसिया गेल छी हमरा लिए भसिया गेल छी भसिया गेल छी हमरा मुंह ठोर निक राखबी ना हमरा बुढ़ारियो में हमरा दुनु प्राणी का साथ ठोस जान गेल फाटल छी त मबिना ना कह काटैत रहबी कोई कभी कोई जान मना रोबे पतना ओए घुर के जाइयो ना तू परानी ये जे सब दिन कथी के महाभारत छी कहे ना छी बुढ़िया का कहे ना बेटा का कहे ना बेटा बेटा की कह आ बुढ़िया का की कह हमर नहीं छै उ नहीं छै मैं हमर तू बाप नहीं छी हमर ई कहियो देखि रे अपना तो जोर बना रे तो क्या खा ले तोरो ये छो न तोरो ये छो से बात खा ले ने देतियो धान लारिए देल धान लारिए देल के नहीं लारा न बे बैठ बैठ के अंगना घर निपै त एक चौथा आ मोर जे जेबही त ई अंगना घर ककर तब देखो हेते तक ककरो न हेते दोसर गोला के घर बनेते एक ना देखो हेते तक आ कि बेटे पुतो के हेते गे अगला जन्म के शैतान रे तू के हमरा दे तू हे ना सोहाय छै अरे बेटा जन्म यही भील रे रोबो एना सुन रोबो एना सुन एक रति वएह बेच दै छै बेसी त कनिए के कहीं ने एक रति देब के रहै ल रे साउस एक रति बेसिए बची त पुतो एक रति देब के नहीं रह सकै तखनी से ओकरे एक गुण उठे त तीन गुण उठे नहीं एकरे कहै छियै एलियै त कहलियै कथी ल लारलियै ओकरा मे की हेतै लड़ियो देलकै त एक प्यारे से कहते मैया है देखियो एक दिन लड़ देलियै धाने सुखबे के त छै लड़ाई करना कोनो नीक बात बाबू हम कहैत एलियै न त एकरे कहै छै वीरपुरे वाली कहै छै चुप यहाँ से करू कथी ल ला बंद करै छौ बाबू एक नहीं तू त नहीं रही अंगना मे ई मुंह बंद केना छै ई बिना से सब एकर की प्रेम से कहते मैया अगर दी लार लिए लिए त की भए गेलै त प्रेम से कहता देखी की देखी ए प्रेम से कहता कहियो ना मैया उ कहना दे दिन भर कुचल जते अब प्रेम से संतान के डे नहीं ढाई बहुत दिना कहल के मैया कहियो ना कहल करे बहुत दिना बाबू कहल के मैया 100 से पुतो पुतो ना कहल करे अभी ना बस ये लोर ये ढारे छ देखिए हमरा मुंह पर कहल के मैया कहे ना भए गेलै ओना भए गेलै तोरा यात्मा छेबे न केल छौ आन तो कत सकल पतो यात्मा वाली my बाप है छै समुंदर तोरा को नहीं बुझै छी my बाप है छै समुंदर ई से एक रति गलतियो के छै तोरो के केना अथी क्या ककरो कहैत रहै छै तोरा हम त देखि तामस हमरा चाहिए कहै छै धान ओकरा में नहीं देबै हम ओहिना खिचड़िए खेबै समझ हो रखा तोरो के नौटंकी अंगना में करैत रहै छै अरे किछो न कहलियो ठीक है समझ नहीं नहीं सुनते धान करे चैन से जुत कर छोड़ा दे तो बाप के बुझ गेलै आ तकरा तोरो के मुंह गोहार उठबै रहै छै मुंह गोहार उठबै रे हमरा तखनी हालत बिगड़ के राख देलकै समझ ले एना के समझ लेबा त नहीं हेतै अभी हमर आत्मा धारतै रे समझ जहिना अखनी धान समटै छी ना मोरता ना मे बाप देख शुरू पानि नै डलहार लूटा नै देबो धान समझ दे त नौटंकी कथी के छियो यार हमरा ना दिया अपना my बाप के ये ना ये ना ये करै छी टूट जतो तब केना हेत निकाल जो हम की कहै छौ नहीं एकर कहिया देखै छी देखै छी एक रति लभिनते छौ बूढ़ भए गेलै हां खूब जे बूढ़ छी बूढ़ जोका रहबी की जवान जोका तू का रे तब धरा तक दे तो दौड़ बोलिया तो बड़ा हेत कहियो मार कहियो ये शादी में दे दा अभी ना नीक तोरा बस याद न छी बाबू आब की करबे बाह से की करबे बाह से बैठ ले बैठ ले मार ले कोटन ओकरा में जा दे छै न लोक के हां बैठ ले आज त कहियो ना अभी हमरा देख ले देखै छै हमर एक रति बेसी चलि जेतै त नै तू मुंह चुप केने रही हे बेचारी जखनी से एको देने बदले हां ये तोरा सामने मखनी ककरो डे नहीं डाई पर घर बेटिया में बेचारिए कहै छी हमरा सीमा बेचारी जे छौ एको देने बजै छी तू त नै रहै छी अंगना में अंगना में हम रहै छियौ न डहिए दे छौ एहि दना जाइ छौ ओहि दना डाह नहीं चले जो फार नहीं चले ककरो डे नहीं डाई बाबू से हम कहै छियौ ककरो देखी तेहने बेटी तेहने पुतो सब ये कहै छै नहिरा मगर बाबू छौ न दुई भाई के भैयारी छै जहिया से बियाह शादी भेलै बाजा भुकी अखनी धरि नहि छै एकरा बाबू के एकरा काका के वएह सीखना चाही ना वो अलग बात भेलो वएह वएह सीख अखनी याद होइत ना देखी लड़ाई छूटल झगड़ा या फिर पसार भी ना तब हम अपन रूप कह देबो हम नहीं बुझबो हम आया बाबू चर्चा नहीं लेबी त अरे चलो बाबा ता जुड़े तो चल सब वएह वएह बात छी समझ नहीं राखबै धान एकरा समझ ले बा समझ ले बौआ समझ ले किया बुझै वाला लोग जे देखी बुझै वाला काम नहीं छी हां समझ समटा द ज्यादा बने जाइ छी खोल चली है अंगना घर हां खोल त नै रहत की करबै रे चुप जा आप त समझ लेल के आप की बर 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 ले उ मोटे साला चल के थलेसर दोन करै छै धान ले लाबै छी चल न पहले समझ ले नहीं भए गेल आब ओठना सोना खाली रहते अपनो अंगना में समझ ले ना नहीं मोटे से रहते ले ले नहीं कोनो बात नहीं कुटबे करते खुद ये खेबै हमर के खुदियो खेबै तब जमाने मरियो जते एहन सास ससुर से बिन सास ससुर कराबै से नहीं। ई वीडियो यदि अपने सबके नीक लगे तो वीडियो के लाइक कए देबै और सब्सक्राइबो करब चैनल के आ और एक दोसर ला शेयर सेहो करबै। हाँ आ जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबाइए टा। कमेंट लिखै ला नहीं छोड़बै, उ कमेंट हम बहुत दिल से पढ़ै छी अहाँ सब। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तो मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबा दी।